बधाई नहि भेलै, आशीर्वादी। आशीर्वादी भेलै ने। कि हमर मुँहमे जाबी लागल रहै। गुरु हमर आ ई हमर गुरुआइन। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। आइ छै 15 मई, हमर बर्थडे, जन्मदिन। बाहर कतहु नहि गेलहुँ हेँ, सुतले छलहुँ हेँ, कियाकि हमरा सुतनाइ बड़ पसन्द अइ। केक कटबै तऽ फिलहाल एखन तऽ हमर वेशभूषा देखे रहल छी, आधा किलो तेल लगेने सुति कऽ उठलहुँ हेँ, मुँह कान जानवर सनक हैया, हाफ पैंटमे खुलले पैर। घरमे केक आनि लेलखिन हेँ। माता पिता सङ्गे बनबै छी, माय बाप सङ्गे, ओहिसँ पैघ तऽ ओनाहो कोइ नहि होइ छै। तऽ चलू अहाँ सबके बर्थडे देखबै छी। कनि कपड़ा पहिले पहिर ली, नवका अङ्गा पेंट। भऽ गेलहुँ हेँ तैयार एकदम, मुँह कान कनि पानि मारि देलियै यऽ, देखै छियै। चलू केक काटि ली, नवका अङ्गा भेटल है कपड़ा। चले फूके वाला फूके है। हूँ काटियो बाबा, पकड़ियो ने यौ। हाँ तऽ ये हैप्पी बर्थडे टू you. मेरे पापा के खुआ दे। हैप्पी बर्थडे टू you. Happy birthday dear Pranav, happy birthday to you. हाँ ठीक छै केक। नहि ने। ए, घूमे भगलै। एकरा की कह आ कह चश्मा पहिर लगे सरकारी स्कूल के मास्टर वाला। ई हमरा मुकेश कऽ कऽ कोइ छथि से काल्हि मीटअप में गिफ्ट केने रहथि, मिथिलांचल के शान। एहि सबके ओना जरूरत नहि छै, अहाँ सब नहि कयल करू। आओर इहो ओतहि हमरा भेटल रहै, कृष्णा कुमार छथि, ओहो ओतहि गिफ्ट के देने रहै। बोलो, गोर लगियौ, मोन लागल छै गोर लगबै लए। बुद्धि देथुन भगवान। बुद्धि हमरा बड अइ। नहि, हमरा सब लए नहि छै। हैं? तोरा मोटू जी हैप्पी बर्थडे। कै साल के हो गेलियो? 25। है एना के करै छै? यौ तऽ यौ पाग। कहिमे लाओ लाओ लाओ, महा पाग पहिर लै छी आ सुपारी आ चकुला तऽ उपनयन वाला भऽ जेतै, दुपटा देबै तऽ बियाह वाला भऽ जेतै। गिफ्ट देने रहै पाग। हँ देखियौ, एखन जमा कर, बहुते पाग भऽ गेलो ने। तोरा सबके इज्जत नहि कयल होइ छौ, बाहर के लोक देख कते इज्जत करै छै। काल्हि सब भोरे उठि कऽ एकदम बुझि जाय अगरबत्ती हमरा। तोरा इज्जत दै छियौ, पहिले हमरा इज्जत कर, इज्जत कर। कते मानै छै तोरा गे हम। हमरा इज्जत करबा ने, हम माय बाप छियौ, हमरा पहिले तू माय बाप हो कि माय? माय बाप के सबसे पहिल इज्जत देबाक। तोरा तऽ हम तकर बड बाद इज्जत दुनिया करै छी। छै, दुनिया के फ्रेंड भेटते रहै छै। टेडी बियर छै हमर ई। केक काटैके प्रक्रिया भऽ गेलै खतम। हमरा गोर लगनाइ आवश्यक छै अगल बगलमे, मतलब अपन कक्का सब छथिन, हुनका सबके तऽ देखबै छी आइ सबके, सबसँ कनि कनि कऽ वार्तालाप करैके कोशिश करबै, कियाकि सब कैमरामे नहि आबऽ चाहै छथिन, तऽ चुपचाप बनबऽ पड़त। हमर एकटा चचा श्री ई छथिन, दादी सीरियल दादी। हँ हँ काकी जी रुकले छी। इहो दादी माँ छथिन हमर। देखियौ, किछो ने किछो इहो नहि कहि सकै छी जे नहि लेब। आजियोसँ अहाँके जन्मदिनके बधाई लै लए एलहुँ हेँ। हम तऽ बधाई अहाँके पठेने छलहुँ। कथीसँ? व्हाट्सएप पर। नहि नहि, हम साक्षात लै लए एलहुँ हेँ। ठीक छै। अहाँ कतबो पैघ भऽ जेबै, भले 2 रुपैआ कमाए लागी, लेकिन पैघ जे छथिन, मतलब पापा माँ चाचा चाची दादा दादी, ई सब जे पैसा दै छथिन ने या आशीर्वाद, ओ लऽ लेबाक चाही। ई नहि देखेबाक चाही नहि नहि की जरूरत छै, जरूर लेबाक चाही, कियाकि ओ हुनकर सबके प्रेम प्यार भावना रहै छनि, तऽ ओकरा ठेस नहि पहुँचाबैके। आओर हमर की हैसियत अइ जे हम अपन घरमे ककरो ठेस पहुँचा देबै। आब दोसर माँ लग देखियौ, इहो खुश हेतै एकदम। माँ गोर लागै छी। हैप्पी बर्थडे। अपने thank you कहि देलियै। बुझले ने अहाँ कनि बैसू बैसू। नहि, हम जाइ छी, सबके गोर लागि लै छी, किनको नहि लगलियनि हेँ, सुतले रहि गेलियै भरि दिन, तऽ सबके लागि लै छी। हम देखबो नहि केलहुँ ओतऽ। सुत रसगुल्ला लऽ कऽ देखबो कहलखिन। हँ, सबके लागि गेलै छै, सुति रहथिन ने। आब हम अहाँ सबके भेंट करायब हमर एहन दादीसँ जे हमरा बचपनमे खूब दूध रोटी खुएलक। ताला मारि देलियै ये। देखियौ, दादी हमर बन तन कऽ कऽ सुतिओ रहलखिन 8 बजे। खोलू खोलू घर। सब हमरा मोने रहैए, सुतल रहियै, उठबे नहि केलियै। 7 बजे उठलियै। आब तऽ हम बड़का भऽ गेलहुँ। अहाँ सबसँ बेसी दूध रोटी हमरा खुएने छी। ई हमरा सबसँ बेसी दूध रोटी खुएने छथि आ पंखो खूब होकेने छियनि। मना अभीसँ बच्चामे सुति रहियै ने, उठा उठा कऽ लऽ जाइत। आब हैत उठा कऽ लऽ गेल, सुति रहल तऽ, लेकिन बड उठ मारियो खायसँ बड़ बचेने छी, नहि तऽ ठोकि पीट कऽ हमरा तऽ ओरान कऽ दैत सब। लेट भऽ गेल कियाकि सुतले रहियै, ताहि दुआरे। ताकि खूब आगाँ बढ़िए ने, खूब तरक्की करी। खूब आगाँ बढ़ू, खूब बढ़िया, खूब खूब खुशी रहू, एना खूब तरक्की करैत रहू, एना अहाँ बढ़िआँ रहू, एहिना खुश रहू, खुश रहू, सबके खुश राखू। अहाँके हेल्थ नीक रहए सब दिन, सब चीज बढ़िआँसँ। आशीर्वादी लाबऽ जाइ छी, ताबे हम बैसै छी। सुन्ना लगा कऽ नहि देबै? सुन्ना लगा कऽ नहि देबै? शुभ नहि होइ छै। नहि मनाबियै। भेटल पाइ सिक्का? हँ, वएह दऽ दिअ मजबूरीमे। मनाबियै तऽ पाइ कमाए लागी कतबो, तैयो पैघसँ पाइ लऽ लेबाक चाही। किया, आशीर्वादी भेलै। ई आशीर्वादी भेलै, ई पाइ नहि भेलै, ई आशीर्वादी भेलै। आशीर्वादी भेलै ने। बामा हाथे नहि। बामा हाथे नहि। दहिना हाथे। हम गधे रहि गेलहुँ। नहि। तमसा के गधा कहि दै छी। तमसाके तऽ गधा सब दिन कहब, कखनो कहब, सुतलो। अहाँ तऽ हमर बेटाके बेटा छी, से नहि हुनको गधा कहै छियनि तऽ अहाँके के कहै छियनि तऽ अहाँके किया नहि कहब? अहाँ कोन खेतके मूली छी? केलक हमर मम्मी मिठाई। दूटा मिठाई लऽ कऽ एली। कहलियनि बैसब नहि। तऽ उम्हरो जाइके छै ने, बड़की दीदी कतऽ, मझली दीदी कतऽ। अबै छी बड़की दीदी कतऽ, आबिते छै, घंटासँ ऊपर भऽ गेलनि, नहि तऽ एली। ओकरो क्लास लगेबै। तऽ ई तऽ मतलब एको बेर ई कहितै नहि, बौआके बर्थडे छलै, प्रसादी चढ़ेलियै काकी मौसी, एतबो तऽ कहि दैतथि, नहि बैसतथि। नहि कहलै। एकर तऽ खबरि लेबन। हँ। लेबन खबरि एकदम। एकदम टाइट मे। आ नहि। डबल, एकटा पुतहु, ताहि पर से गुरु चेला। अहाँ गुरुआइन छी। हम गुरुआइन छी तऽ चेला भेली ने। चेली। चेली, एकटा पुतहु, ताहि पर से चेली। अहाँ तखन नहि। अहाँ हमरो तरफसँ कनि बिगड़ि देबै। खबर तऽ लेबन हिनकर। आब हम अहाँ सबके हमर जे सबसँ बड़का कक्का छथिन, हमर आचार्य गुरु सेहो वएह छथि, हुनकासँ भेँट करबायब। हमर घर देखियौ, वएह सामने। ई सबटा हमर सबके अपने घर छै। अपन कक्का सब छथिन, तऽ हम अपन आचार्य गुरु। खोलू ये बड़का माँ। नहि नहि, हम बर्थडे दोस्त सब संगे नहि मनबै छी। बर्थडे हम घरे पर मनबै छी। ओ तऽ काल्हि छलैया, मीटअप छलैया। आ दादो के, बड़को माँ के, हमर गुरु, गुरु आइन आचार्य गुरु हमर। आ ई हमर गुरु आइन बड़का पप्पा, बड़का। नहि, आइ हम पूरा परिवारसँ भेंट करा रहल छियै सबके, कियाकि आब 1 लाख आदमी हमरा संगे जुड़ि गेल छथि। 1 लाख आदमी। काल्हिओ जे मीटअप केने रहियै तऽ 5000सँ बेसी आदमी भेंट करऽ आयल रहै। सबके परिवार जनोवला, ई जनोवला आचार्य ने नाश्ता करै रहै छै तऽ हमरा खूब दादी संगे बैस कऽ नाश्ता करै छलहुँ। मारियोसँ खूब बचेने छथि मना। अभी अहाँसँ भेंट करनाइ जरूरी छलैए। दादासँ दू गोटा हमरा मारिसँ खूब बचेने छै। कमसँ कम 5-6 हजार थापर कम करेने छथि हमर। आब हम अहाँ सबके आखिरीमे के छोटका माँ, ग्रिल खोलू, गोर लगा लिअ, पैर धो लै छी। हँ, धोए के आउ। खोलू खोलू। हँ, आइ चश्मा तश्मा आइ सब लगेने छी चश्मा। आइ चाहो बनेमे चाय पत्ती नहि देखाइ है। अहाँ ई आशीर्वाद दै छी कि पीटै छी? ओ वाला। जोरगर वाला। जोरगर वाला। अप्पू दीदी वाला। खुश रहू। अप्पू दीदी, खुश रहू तीन बेर वाला। देखै छियै, जहिना हम छियै तहिना हमर माँओ सब सएह छथिन। कुर्ता भेटल है फ्रीमे, सिएलहुँ हेँ फ्री, फोकट फंड फ्री सेवा। तब कपड़ा कपड़ा पर लिखा है पहनने वाले का नाम, से वाला बात भेलै। पोरके वाला है ने, तऽ एहि साल भेटल है। भेटल है नहि। तऽ भेटल छलै ने। पैघ छलैया। छोट करेलहुँ। करेलियै। बुझलियै? आ एकटा नया यौ, हैप्पी बर्थडे में अहाँ आबि गेल, खेनाइ पिनाइ छोड़ि देलियै? कथी खेनाइ पिनाइ? लोकके खुएनाइ। खाली खुदे खाइ छी। अपने टा तऽ खाइते छी, अहाँके कथी खुएबितहुँ मतलब? किया, जे चीज खुआएब से खाइ लए तैयार छी। लाउ बिस्कुट निकालू डिब्बामे से। हैं? हमरे बिस्कुट ये, हमरे छै। अहाँके बिस्कुट हमरे भेल ने? हँ। हँ तऽ हँ, फेर बिस्कुट नहि। किया खायब? आ अहाँ हमरा सब क्या दिन के? पहिले एकटा उपराग सुनबै छी, से किया? के उपराग देलक है? रो जखन भेटैया तखने दैया उपराग। के अनुग्रह का? बाप रे बाप। ओ भैया सब देख लेने हेथिन हुनका ने, ताहि दुआरे तऽ हम सएल हेथिन। यौ, ताहि लए हम एहन अहाँ क्या? आईपीएल के क्रेज गोर लागि लै छी छोटको पाके। अहाँके लगने रही ने एक बेर? हँ। भऽ गेलै तऽ खुशे। दू बेर किया? हे तऽ दऽ दियौ ने आशीर्वाद दू बेर, की हेतै? हे देने हे छथिन, ओ डेली दै छथिन। देलियै। आइ चमकै किया? केक कटल यऽ? हँ। तऽ केको नहि देलहुँ। केक अहाँ खैतियै? कि हमर मुँहमे जाबी लागल रहै छै? हे महादेव। कम से कम समोसो के लेल इंतजार के जाए पर तऽ फेर रसगुल्ला नहि दऽ गेलै एकोटा? रसगुल्ला एकटा दऽ कऽ ओ की भेलै? भऽ गेलै। तऽ दाँते तर। देखै छियै, आ लऽ अबिती तऽ ई सब करैके कोन काज छलै? इहो दिक्कत छै। सब सब भेंट कऽ कऽ वापस अपन घर भऽ गेलै। तऽ जन्मदिन इएह होइ छै, सबसँ भेँट घाँट भऽ गेलै, बातचीत भऽ गेलै, पैघके आशीर्वाद भऽ गेलै, बुझलियै? चलू तऽ जन्मदिन इएह भेलै स्पेशल, एहिसँ स्पेशल नहि भऽ सकैए। फेर भेटबै अगिला व्लॉगमे, ताबे कनि शेयर करियौ ने।